सिद्ध गंधर्व यक्षा दैर्य सुरैर मरैरपि सेव्यमाना सदा भूयात सिद्धिदा सिद्धिदायिनी। माँ दुर्गाक नौम शक्तिक नाम सिद्धिदात्री अछि। मैया सब तरहक सिद्धि प्रदान करय वाली छथि। नवरात्राक नौम दिन मैया सिद्धिदात्रीक उपासना करबाक परंपरा अछि। कहल जाइत अछि जे शास्त्रीय विधि और पूर्ण निष्ठासँ मैयाक साधना कयलासँ सब सिद्धिक प्राप्ति सहजे होइत अछि। अत्यंत सौम्य आ आकर्षक स्वरूपक स्वामिनी मैया सिद्धिदात्रीकेँ 4 गोट हाथ अछि। पहिल हाथमे चक्र, दोसरमे गदा, तेसरमे कमलक फूल आ चारिम हाथमे शंख सुशोभित अछि। नवदुर्गाक एहि रूपक वाहन शेर अछि आ मैया कमल पर सेहो विराजै छथि। मैयाक आराधना कयलासँ सब तरहक कष्टसँ त्राण भेटैत अछि। नवदुर्गाक अंतिम रूपक पूजनमे नवानक नैवेद्य, नवरसयुक्त भोजन, 9 रंगक फूल आ 9 रंगक फल मैयाक शरणमे अर्पित करब शुभ फलदायी होइत अछि। एहि दिन 9 गोट कुमारिक भोजन करेलासँ सिद्धिक प्राप्ति होइत अछि। देवी पुराणक अनुसार भगवान शिव सेहो मैया सिद्धिदात्रीक कृपासँ सिद्धि प्राप्त कयने छलाह। मैयाक अनुकंपासँ महादेवक आधा देह देवीक भेल छल आ सकल लोकमे यैह कारण शिव आ शक्तिक ई संगम अर्धनारीश्वरक नामसँ विख्यात भेल। मैयाक कृपासँ भक्त अनंत दुख रूपी संसारसँ निर्लिप्त रहि सब सुखक भोग करैत मोक्षक प्राप्ति कऽ सकैत अछि। समदिया .com लेल जे एन जोगीक सहयोगमे हम अक्षय सन्नी।